मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके कड़ीमे आइ पुनः अहाँ सभक समक्ष हम उपस्थित छी अपन रचनाक संग। एहिसँ पहिले अहाँ सबके समक्ष हम बहुत रचना सब रखलहुँ हँ। सब रचनाके पश्चात अहाँ सब अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करेलहुँ। श्रोतागण, बड्ड नीक लागल। ई सब छियै हमरा मातृभाषाके उत्थानक, ई सब छियै हमरा मातृभाषाके उचित स्थान भेटबाक, ई सब शुभ संकेत छियै। ई संकेत सब जे हमरा भेट रहल यऽ, ई संकेत सब हमरा इंडिकेट कए रहल यऽ, बता रहल यऽ जे आब हमरा मिथिलाञ्चलके भाषा मैथिली जे तिरस्कृत छल, आब ज्यादा दिन तक तिरस्कृत नहि रहत। हमरा सबके जे माँग नहि भेटल हँ, ओ सब सब माँग भेटत। जनतब देने रहौं एहिसँ पहिला एपिसोडमे जे एकटा संत शिरोमणि मधुबनी जिलाके छथिन श्री प्रफुल्ल चंद्र झा जी, ओ अखन लगभग 10-15 दिनसँ अयोध्यासँ किछु संत लोकनि आयल छलखिन, तऽ ओहि संत लोकनि सबके संग जे छै से ओ मिथिलाञ्चलके जतेक भी धार्मिक स्थल सब छै, ओहि धार्मिक स्थल सबके ओ जे छै से भ्रमण केलखिन। ओहो संत सब जे आयल छलखिन ओहो सब देखलखिन। तऽ प्रफुल्ल चंद्र झा जीके साधुवाद दै छियनि जे अपना मिथिलाके तिरस्कृत पड़ल ई तीर्थ स्थल सब जे अछि से ताहि तीर्थ स्थलसँ सबगोटाके वाकिफ करेलखिन। सङ्गहि एकटा बात आओर छै, यदि एहि हुनकर जे ई मिशन छै, एहि मिशनके उद्देश्य जे अगर बुझबै तऽ बड्ड नीक लागत। एहि मिशनके उद्देश्य छै जे अगर हमर ई धार्मिक स्थल सब, हमर ई तीर्थ स्थल सब सबके नजरिमे एतै, सरकारक नजरिमे एतै, तऽ एहिठमा पर्यटन उद्योगके बढ़ावा भेटतै। पर्यटन उद्योग जे शून्य परमे छै बिहारमे, ओ पर्यटन उद्योग 99 परसेंट परमे एतै। आ जँ हमरा सबके पर्यटन उद्योग ठीक ठाक भऽ जेतै तऽ हमर जे रेवेन्यू अछि, स्टेट रेवेन्यू, ओ बहुत ज्यादा इन्क्रीज करतै। बहुत ज्यादा इन्क्रीज यदि हेतै तऽ पर कैपिटा इनकम सेहो हमरा मिथिलाञ्चलके बढ़ि जेतै। उदाहरणके तौरपरमे गोवाके लऽ सकै छियै। किछु नहि छै, कोनो रिसोर्सेस नहि छै, सिर्फ टूरिज्म, सिर्फ पर्यटन, सिर्फ पर्यटनके लऽ कऽ गोवा आइ एतेक आगू बढ़ि गेल। लेकिन हमरा मिथिलाञ्चलमे जे पर्यटन स्थलके कोनो कमी नहि छै, बहुत सारा पर्यटन स्थल सब छै जाहिठाम कि देश विदेशके लोकसब आबऽके लेल ललायित रहै छथि, परञ्च उचित व्यवस्थाके नहि रहलाके कारणे ओसब नहि आबि पाबै छथि। तऽ हम श्री प्रफुल्ल चंद्र झा जी जेकि मधुबनी जिलाके छथिन, ओ भाजपाके, भारतीय जनता पार्टीके सेहो एकटा सक्रिय कार्यकर्ता छथिन। बहुत बढ़िआँ एखन ओ कार्य कऽ रहल छथिन आ हुनकर मिशन छनि जे हमरा मिथिलाञ्चलके जे ईसब तिरस्कृत जे पर्यटनवला जगह सब जे अछि, ओकरा सबके बारेमे गवर्मेन्टके संज्ञानमे ईसब चीज जाइ। तऽ एकरा शुभ संकेत हमसब कहै छियै। हुनका फेर पुनः हम कोटिसँ साधुवाद दै छियनि सब मिथिलाञ्चलवासीके तरफसँ, हम अपना सब सब्सक्राइबरके तरफसँ, हम अपना सम्पूर्ण जे अनुरागी मैथिली भाषाके जे अनुरागी श्रोता छथि हुनका तरफसँ श्री झाजीके, श्री प्रफुल्ल चन्द्र झाजीके हम ई साधुवाद दऽ रहल छियनि। माँ जगदम्बा हुनका अहिना आत्मबल बढ़ेने रहनि ताकि हमरा सभक जे ई माँग अछि, ई माँग हमरा सबके बहुत जल्द भेट जाय। तऽ बेस श्रोतागण, आइ अहाँ सभक समक्ष जे हम उपस्थित भेल छी, बहुत दिनक बाद एकटा फेर हम एकटा लोकगीत अहाँ सभक समक्ष राखऽ चाहै छी। अपना मातृभाषा मैथिलीमे ई लोकगीत छै आ सुनलाके पश्चात अहाँ सब अपना प्रतिक्रियासँ हमरा जरूर अवगत करायब, से हमरा पूर्ण भरोसा अछि। तऽ लेल जाउ, सुनल जाउ आजुक रचना। सुन्दर अहाँ लागै छी हे ये नव कनिया, सुन्दर अहाँ लागै छी हे ये नव कनिया, अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे, अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे, सुन्दर अहाँ लागै छी हे ये नव कनिया, सुन्दर अहाँ लागै छी हे ये नव कनिया, सुन्दर अहाँ लागै छी हे ये नव कनिया, अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे, अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे। सुन्दर सुन्दर अहाँ लागै छी हे यै नव कनिया, सुन्दर अहाँ लागै छी हे यै नव कनिया। स्थायी भेलै पहिल अंतरा। जहियसँ अहाँ सजनी बनलियै, अङ्गना गम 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 के हाय, अङ्गना गम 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 के। जहियसँ अहाँ सजनी बनलियै, अङ्गना गम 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 के हाय, अङ्गना गम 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 के। कोहबर नहीं स्वर्ग लगैया, प्यारक पायल खन के है, प्यारक पायल खन के। उठाउ कने घुंघटा रहल नहीं जाइया, उठाउ कने घुंघटा रहल नहीं जाइया। सुन्दर अहाँ लागै छी हे यै नव कनिया, सुन्दर अहाँ लागै छी हे यै नव कनिया। अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे, अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे। सुन्दर अहाँ लागै छी हे यै नव कनिया, सुन्दर अहाँ लागै छी हे यै नव कनिया। पहिल अंतरा भेल, दोसर अंतरा लेल जाओ। एहि बातक ज्योति में मुखरा चम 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 के हाय, चम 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 के। एहि बातक ज्योति में मुखरा चम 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 के हाय, चम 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 के। बेली नहि कचनार अहाँ छी, कोहबर गम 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 के हाय, कोहबर गम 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 के। जुड़ाउ हमर जियरा रहल नहीं जाइए, जुड़ाउ हमर जियरा रहल नहीं जाइए। सुनर अहाँ लागै छी हमर नव कनिया, सुनर अहाँ लागै छी हे यै नव कनिया। सुनर अहाँ लागै छी हे यै नव कनिया। अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे, अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे। सुनर अहाँ लागै छी हे यै नव कनिया, सुनर अहाँ लागै छी हे यै नव कनिया। जहियसँ अहाँ सजनी बनलियै, अङ्गना गम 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 के हाय, अङ्गना गम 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 के। जहियसँ अहाँ सजनी बनलियै, अङ्गना गम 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 के हाय, अङ्गना गम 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 के। कोहबर नहीं स्वर्ग लगैया, प्यारक पायल खन के हाय, प्यारक पायल खन के। उठाउ कने घुंघटा रहल नहीं जाइए, उठाउ कने घुंघटा रहल नहीं जाइए। सुन्दर अहाँ लागै छी हे यै नव कनिया, सुन्दर अहाँ लागै छी हे यै नव कनिया। सुन्दर अहाँ लागै छी हे यै नव कनिया। अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे, अहाँ बिनु जियरा कतहु नहि लागे। सुनर अहाँ लागै छी हे यै नव कनिया, सुनर अहाँ लागै छी हे यै नव कनिया, सुनर अहाँ लागै छी हे यै नव कनिया, सुनर अहाँ लागै छी हे यै नव कनिया। बेस, तऽ श्रोतागण, एकटा श्रृंगार रसक रचना छलै जे नव नव जखन विवाह होइ छै तऽ नव नव विवाह जहन होइ छै तऽ वर आ कनिआ दुनू एक दोसरके बिना ज्यादा देर तक जे छै से नहि रहि पबै छथिन। सबके दुनू गोटाके हरदम इएह होइ छनि जे दुनू गोटा एकेठाम रही, आ हेबाको सएह चाही। विवाह भेलै, विवाह भेलाके बाद कनिआ वरके एकेठाम रहबाक चाही। एगो जमाना छलै जे 3 साल पर 5 साल पर ई सब दुरागमन होइ छलै, लेकिन ओ प्रथा तऽ आब अपना मिथिलाञ्चलसँ लगभग समाप्त भेल। तऽ कहबाक ई मतलब भेल जे जे प्रथा खराब छै, जे प्रथा के उठबऽमे, जे प्रथाके हम अहाँ एखन तक चला रहल छियै, ओ अगर भारी पड़ि रहल यऽ तऽ ओहि प्रथाके हटा दियौ। जेनाकि कए गो चीजमे परिवर्तन भेलै हँ। दुरागमन पहिने 3 सालमे होइ छलै, 5 सालमे होइ छलै, ओ सब प्रथा समाप्त भऽ गेलै। बरियाती पहिने 3 साँझ तक भोजन करै छलखिन, लेकिन ओहो सब हटि गेलै। किछु किछु आओर छै, कमी सब छै, ओ सब धीरे धीरे हटतै। तऽ श्रोतागण, हम एके गो बात कहब जे रिफॉर्मेशन जे होइ छै ओ बहुत जरूरी होइ छै। रिफॉर्मेशन हेबाक चाही, कोनो भी संस्कृतिमे रिफॉर्मेशनके जरूरी हरदम पड़ै छै। तऽ ओ सब किछु किछु भेलै हँ, आओर किछु किछु जे छै से आओर बाँकी छै, सभगोटाके ध्यान परमे अछि, नजरि परमे अछि, तऽ ओ सब रिफॉर्मेशन हेबाक चाही। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै हमरा एहि चैनल परमे, एहि चैनलके मैथिलीक सिनेही चैनलके देख रहल छियै वा सुनि रहल छियै, सब्सक्राइब नहि केने छियै तऽ एकरा सब्सक्राइब कऽ लिअ। हम पहिनहियो पहिनहिएसँ कहि रहल छी, हमरा चैनलके एस्टैब्लिशमेंट करबैके उद्देश्य सिर्फ एके गो अछि जे हमरा मातृभाषाके उचित स्थान भेटय, हमरा मातृभा भाषाके जे सब माँग एखन तक नहि भेटल हँ ओ सब माँग हमरा मातृभाषाके भेट जाय। तैँ सभगोटासँ हम बारम्बार अनुग्रह करै छी जे एहि चैनल मैथिलीक स्नेही चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। जखन अगर नोटिफिकेशन बेल ऑन रहतै, जखने हम मैथिलीक स्नेही चैनलपर कोनो नव रचना रखबै तऽ सहज ढङ्गसँ अहाँ सबके ओ रचना उपलब्ध भऽ जायत। आ एकटा बात आओर सब दिना सब एपिसोडमे कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी या परदेशमे रहै छी, चाहे देशमे रहै छी या विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।